सब काम हमही करिए। घर के तो हम नौकर बने गेली। अब कत कत के नौकर बन के बाकी है से बाकी है। घर वाले हमर खाली मोबाइले चलाए, एक रति जे घर के काम करबे कबे गोबर पाथर लगा लेत नहीं। गोबर हमर घरे कोई नहीं पथी ये साथ गोबर ऑर्गेनिक चीज सब नहीं रहतो तो जिंदगी में कुछो अगाड़ी नहीं बढ़तो, से नहीं जाने छियै। ये कथी करै छै अकेला बड़बड़ाइ छियै ने? देखै नहीं छी कथी करै छी से? हाँ, देखै छी गोरहा गोरहनी अही पथली या? नहीं, आके हमर घर वाली पथल के या जाने छियै ने हमर घर वाली किया ने से कहियो खोचारा चलि एलियै हमरा। नहीं नहीं, से कहली बड़ चिकन गोरहा पथे अभी हब हमरो पाइ देब कनिका घरे जाके। ए, आब हमर नहीं रहि गेल तऽ आब अहूँ के पाथर लगबै। आ ये तऽ अहाँ अपना कन्या के पथबी आ हम टोला मोहल्ला के छी तऽ नहीं पाइ देबै। हाँ, देखे छियै तब कहै है एक जनानी 10 पर भारी कहे कि 1000 पर भारी कहे, उ सही कहे। एगो तो हमरा पेरने है आ दोसरो घर गांव घर के भौजी सब आके हमरे पेरे अब। ये तऽ जेकरे गुण है तेकरे कहै छै ने अहाँ के। कैला आयल छी से कहू ने भौजी, कहू ने कैला आयल छी अहाँ? कथी बिना कहू? काम से तो ओना आवे वाला नहीं छी अहाँ। ये एकटा बात छली कहे के, कहू कि नहीं कहू? कहू। कथी, कोन बात है? छोड़ू, बिहाने कहि देब। ये कोन बात है कह ना। नहीं कथू, छोड़ू, हटाओ। ए भाई, कह ना कथी हो, कथी कथी भेलो से कह ना हमरा। कहबा तब ना हम बुझबे, तब ना हम कुछ सजेशन निकालबे। ओहन जरूरी वाला न है, होते हम बिहाने कहि देबै। तो तोरी नहीं त ना अभी कह ना कथी भेलो से कह। अभी कह आइला देख फिर जाय छह। हमरो दिमाग से उतरि गेलै। हम बिहान हम होते तऽ कहि देबै, सुरता पाठ होते, हम जाइ छी। जेबै सुरता आल या चलि गेलै। कथी कह आयल रहलै? फरसाइयो के निकल गया। कथी कहल गे? हो काल्हि होते तऽ काल्हि कहते। दू तोरी, आब चलि जाय पड़लै। जाय दू चारि गो आरो रहि गेलै से कऽ लै छी। ई आ जब पठा जेतै, सुखि जेतै तऽ कहतै कि भैया ओ पठा दियौ ने कनिका। ताहि दिनक तखुनता तऽ हम एके गोढ़ीमे ओकरा टंगरी ने सीधा कऽ देली। हम करे बेर में हम आ लऽ जाय बेर में अपन भाई वही। पहलवान भैया था अकेले बड़बड़ाई साहब है, आप नया काम सीख लागा। रे भाई, तू कतऽ से एले? हम छोड़ा न कतौ से लिए, तोरा देखलियो नया काम करैत तऽ हमरा मन भेल जे कनि बुझि ली तोरा काम के बारे में। रे भाई, ई चीज सब लोप भऽ रहल या। आब ई सब सब देखत पबै छै? नहि देख पबै छै तऽ ऐसे तू सीख लागे काम? सिखलियै नहि, हम पुरखो से कैल आयल है से हम कर रहल छी। ए, रे बाबू दादा कैल आयल है। हाँ। सेहो हमहूँ कर रहल छी। रे एकर पकायल खाना रे काल्हि मरण हरण सब में पड़े है ई है। ये तो बहुत हाँ? इम्पोर्टेंट काम है, लेकिन तोरा ई सीखल मतलब भऽ जाए हो तो क्या? तोरा के बुझायो, के कहने हो? कहियो भौजी कहियो से तोरा सुनल हो, देखल हो? उहे बात आइ हम पहले दिन देखलियो। हैं? तू कह तऽ कहियो देखले है? सब दिन तऽ हमरे देखे छै ना। अच्छा, कहलियो तऽ ई गोबर तोरे ह? रे गोबर हमर न है रे, गाय के गोबर है। नहीं नहीं, सेहे कहलियो। तू मतलब कह न कैला आयल छै? तू कोनो ही काम से आयल छै? देखो भैया, हम तो एलियो एकटा कामे से। तऽ कह न कोन काम, कह कह। लेकिन तोरा देखलियो दोसर काम करैत नहीं तऽ हमरा कह के मन नहीं करे। रे सब दिना तऽ देखे छै तू हमरा काम करे, ता एगो बात कह के रहल से ऊ बात कह ना। देखो भैया, एगो बात बहुत गंभीर बात ल ने, लेकिन तू पचाब सकबह कि नहीं सकबह हमरा से समझ। रे पहिले उ कहलबे तब न खबे तब पचाबै। तू कहबे नहीं करे छै तऽ हम केना पच खबे आ पचबै? कह न, कह। भैया, छोड़, ई दोसर दिन हम कहब कोनो दिना, शांत दिमाग रहतो ना। रे हमर शांत दिमाग है। देखे छी भोर के सीजन है, भोर के टाइम है, भोर के टाइम में एकदम शांत वातावरण में में आयल छी। कह कह कह। तोरा बुझाइ हो भैया, लेकिन तोहर दिमाग शांत न हो, हम बुझै छियै ने, बढ़िया से बुझै छियै। रे हमर दिमाग शांत नहीं से तोरा केना मालूम से? कत दिमाग हमर हैं? कहै छियौ रे भैया, तोहर चेहरे बताबे है तोहर दिमाग शांत न हो। अच्छा हमर आ अखने हम तोरा बते कहियो दियो तो तोरा बते होत नहीं। रे कहबे तब ना हम सुनबे तब ना। रे पहिले कह न, कह पहिले कह। कहलियो ना भैया, शांत दिमाग में हम कहबो। ला नहीं कोनो रे। बात, जे काम कर छ कर न। रे तू कह ना। होते भैया, तू कहे ला कहब लेकिन शांत दिमाग में कहे वाला बात है, बुझल? कहली रे कह। हमर शांत दिमाग नहीं कि तोहर शांत दिमाग न हो? देखो भैया, तोरे दिमाग शांत न हो, बुझल ना? ताहि दुआरे कहलियो ग, हम शांत दिमाग में रहतो ना तो हम कहब तो एकदम गंभीर बात, बुझल? रे तू कह ना, शांत दिमाग है हमारे भाई रे। कहि देना ओना तो हमर दिमाग आब खराब होए वाला बुझाए है। छोड़ न भैया, तू अभी जे काम कर इच्छा से काम कर। कहि देना, हमर छाती दुखाए लागल। ए भैया। रे। ए सुन न, हम बाद में कहि देबो। नहीं नहीं, तू अभी कहि देना। तू टेंशन नहीं ला ना, हम कहब कहब कहलियो तो कहब। कथी कहबे? कहबे तब ने सुनबो। कह ना कथी समस्या है? उहे दिमाग तोहर शांत रहतो ने कोनो टाइम में, तखनी हम आबि के भेंट के कहब। अच्छा, तू अभी जो, जो, जे जो, काम जो। करे छ कर। कर जो। हो त ला। ओनाहिते दिमाग खराब है, ऊपर से आके कहे रे बात कथी है? तो तुम माइक तो नहीं लेने से साला ई गांव गम के चले गए सबके कि गांव में कथू तो नहीं भ गेले। काल्हे कहो कहे कथी भ गेले? हे जे कुछ होय वैसे हमरा कोन टेंशन, हम अपन काम कर लै छी। पहलवान भैया। रे आप कथी के पहलवान भैया? आहिरो तोरी के। कथी के पहलवान भैया? कथी बदल तोरो कुछ कहा क्या? आहिरो तोरी के। हम कहिला तो एबे काल छलियो। रे सर तू कही आइले ह हैं? तोरो तोर कथी कहो के से कह। नहीं नहीं, तू एना पिताल केला छ से पहिले कन हमरा एते मात्र तू एना किला आइक बुक वाला दका करै छ। तो जाने नहीं छे। ओने जे हमरा टेंशन है, तू कहबे कि नहीं? टेंशन। कथी भेल से कह। हो चला के कहने तो सारा तोरा हम ओ भैया ठीक कर देबे से कह दै छियौ। हम एकटा चीज कहै ले आयल छलियै ग। एकटा चीज एकटा सब कह, एकटा दूटा तीनटा सब बात कह, जल्दी कह, नहीं तो सारा तोरा तो हमरा मारे छ कैले? तू एक बेगो देह हाथ सँ कह। तू पितेल ह कैले से कह त। रे हम कहाँ पिताल छी? हम तोरा एकटा चीज कहै ले आयल छलियै ग। आ तोरा देखै छियै तू तो सोझे हमरा मारी लगै छ। रे कह ना, कहै नहि छै ताहि लागि टेंशन भऽ रहल है हमरा। आ हम मेरे को होइ छै तऽ कथी कहले से कह ना। हो भैया, एलियै ग तऽ कहै ले ई है। रे कहबे तहन कह ना, जल्दी कह ना, कह ना, कथी कहले? छोड़ बात ना, हौ। कथी कहले से कह ना, कह ना। केसो उखाड़ि लेलकै। हो नोचि लेबो सब। हम एलियै ग तोरा भलाई के लागी आ तू हमरे उल्टे मारे छा। कह कथी कहले कह। कहलियै ग खाना खेलह ग? रे साल तोरा भात खाए खाए के लागी तू कहले। रे रे बात तो होइबे नहीं करत, उ बात न है। कह दोसर बात, कथी बात से कह। सुन ना, तू पिताल छते द्वारे पूछलियै ग ई बात। अरे भात खाए, भात के नाम ले ले ने खाए के। हम बस उ बात होइबे नहीं करत, है कि नहीं से कह। बात उ नहीं है। तो कह ना कथी बात कह। हम कहलियै कहूँ भूख लागल ते द्वारे तू पिताल छा। रे ओहि साल द्वारे पूछलियै ग। खेली हम नहीं खेली हम, तोरा केना मालूम हो गेल? तोरा सब अभी हम दिमाग खराब कर। और तो आप क्या बचा आप क्या बचा? आरो ककरो नहीं पूछा क्या? पर हम कहबे नहीं करब, जा। आ ना। हम कहबे नहीं करब। आरो कोई छे? आ सर आ ना, कोई नहीं आबे। आ पागल कर देता हमरा आइ। जाइ छै घरे जब ठंडा ठंडा पानी से नहाबे तब जाके कुछ करबे। दिमाग खराब कर सुन भैया। रे का देगा? कथी? कथी कथी? और सुना ना पहिले कहले ना दारू पी जका करी छ तू। रे रे हम दारू पीने छियै। सुना ना भैया, तोरा से एकटा बात करे के बुझलो हम। फिर एकटा बात साला, एकटा बात तू दूटा बात कह, लेकिन एम्हर आबा। भैया के कह। तू एम्हर आबा। एकटा बात तू पहिले बताबा त, तोरा ओइ पोरा के टाल के साइड में तोरा के मारी छलो ह? रे हमरा? हां रे सार केकरा ताकत भ गेलै हमरा मारऽ के रे? और देख लियो एगो करिकवा छो तोरा मारी छलो ह। रे सार भांग पी के त नहीं आयल छ तो। सुना ना एगो बात हमर पहिले सुनबा। एगो नहीं कह, एगो बात हमरा नहीं कह, आई हो। दूगो बात कह, दूगो। तू सब दिन एहने पिन पिना कर बस कहा लिखा त कि हमर बात सुनबा। रे हम पिन पिनाइ छी, रे हम पिन पिनाइ छी, तू कहता तू पिन पिनाइ नहीं छा। तोहर भाई की प्रेशर बढ़ रहल हो। प्रेशर के बढ़बावे है? सर सब हमरा कहे बा एक तोरा जरे एगो काम है, काम है त उ काम कैला नहीं कहे है। काल्हि कह परसू कह, ओकर बाप के धान धान कुर्ती करने छे। अब के कहल को तोरा है ना? सर के कह देलको तोरा ई बात सब? आ तू छोड़, उ हमरा मार वाला के रे, के मारल के से कह, नहीं तो आई तोरा ठीक कर देबो से तोरा कर ओ, अभी एगो छौरा गेल हो करिकबा बुझलो हो? कौन? एगो करिकबा छौरा छलिय। रे हमरा मारबे नहीं केल के त कोन करिकबा कोन उजर का? भैया, तू झूठ बोली छा, तू मार खैला हा। एकेटा बात है, तो के मारल कहां भैया, कहां कहां? रे रे हमरा सरकार देबे के तो ओ के मरल को हम केकरो ने गांव में कहबै कहाँ ने के मरल को ह नहीं तू यहाँ मार ले, तू मार ले हमरा, तू मार ले, ले तू मार, तू मार, तू मार ले, तू मार ले हमरा, तू मार ले। सर पगला देते, पगला दे लगना, मार दे, मार रे, मार सर, रे रे सर रे पंचर रे सर, अपने तो पंचर से हमरो सर तू पंचर बना देबे तू कोन दिना सर कह करे मार लगा सर रे आ ने तो है तो ने सर पगला देते हमरा। हाँ।